राजधानी दिल्ली के लाल किला में भेल भीषण बम धमाका के बाद स्थिति लगातार तनावपूर्ण बनल छै। एहि घटना में कम से कम 8 व्यक्ति के निधन भऽ गेलनि हैं और 24 गोटा के घायल हेबाक बात सेहो कहल जा रहल छै। हालांकि घटना के तुरंत बाद जे छै से दिल्ली पुलिस के संग संग एनएसजी और एनआईए के टीम सेहो ओहिठाम पहुँच गेल छै और हमरा लगैए जे ई संभवतः एहन तरहक जे घटना, ई घटना एहि सरकारमे, खासकर नरेंद्र मोदी के सरकारमे ई पहिल एतेक नमहर ई घटना छै और निश्चित रूपसँ राजधानी दिल्ली के एक बेर फेरसँ निशाना बनायल गेलैए। कारण एहि दुआरे जे जाहि जगह पर ई घटना भेलैए ओहिके आसपासके जे इलाका छै ओ भीड़ भाड़वला इलाका छै और हरदम अहाँके अगर भोरसँ लऽ कऽ साँझ तक अगर ओहिठाम राति तक, देर राति तक अगर ओहिठाम जायब तऽ निश्चित रूपसँ जे छै से जबरदस्त लोकक ओहिठाम भीड़ होइत छै। गौरीशंकर मंदिर जे पहिलेसँ अहाँके हाई सेंसिटिव जोनमे ओ मंदिर के राखल गेल छै, ओहिके संग संग जैन मंदिर वएहके आसपास और पूरा ओ इलाका जे छै जामा मस्जिदसँ लऽ कऽ और ओहिठाम तक ओ पूरा हाई सेंसिटिव जोन वाला इलाका छै और ओहनमे ओहि इलाकाके निशाना बनेनाइ अपना आपमे जे छै से एकटा सुरक्षाके सेंधमारीके दृष्टिए एकरा देख सकै छी। और खास कऽ ओहन परिस्थितिमे जखन जम्मू कश्मीरसँ लऽ कऽ फरीदाबाद तक एक के बाद एक संदिग्ध के स्लीपर सेल के पकड़मे एनाइ और ओकरा बाद जे छै से फेर एहन तरहक घटना सामने एनाइ, हमरा लगैत अछि जे ई कतहु ने कतहु एकटा भारत के जे सुरक्षा व्यवस्था छै तकरा ऊपर ई एकटा बड पैघ प्रहार एकरा मानल जा सकैत अछि। और तुरंत बाद जे छै से दिल्ली पुलिस के द्वारा एकटा बयान जारी कयल गेलैए और जाहिमे एहि बात के कहल गेलैए जे करीब कम से कम 8 गोटे के निधन और ओहिके बाद 24 गोटे के घायल हेबाक बात सेहो ओहिठामसँ आबि रहल छै। हालांकि केंद्रीय गृह एवं सहकारिता मंत्री अमित शाह सेहो मीडिया के सामने आबि कऽ एहि घटना पर अपन बयान देलथि है। और सबसँ बड़का बात छै जखन ई घटना साँझ के जे छै से 6:52 आधिकारिक रूपसँ एहि घटना के समय बतायल जाइत छै, जखन एकटा गाड़ी में भीषण ब्लास्ट होइत छै और ओ ओकर इंटेंसिटी एतेक हाई रहै छै, हाई इंटेंसिटी ब्लास्ट छलै और जकरा बाद आसपास के कतेको गाड़ी में जे छै से भयंकर चकनाचूर, मतलब ओहि गाड़ी के शीशा और ओ दोसर दोसर गाड़ी जे नजदीकी गाड़ी छलै तकर परखच्चा जेना उड़ि गेल छै। आसपास के जे दोसर दोसर गाड़ी सब ओहि गाड़ी के शीशा ककरो फूटि गेलै, ककरो और दोसर तरहसँ क्षति देखल जा रहल छै। और एहि तमाम तरहक चीज के बीच में एकटा पत्रकार, मैथिल पत्रकार रमेश नारायण झा जे प्रत्यक्षदर्शी छलाह है, तऽ रमेश जी वएह ठाम छलाह है और हुनकासँ फोन पर जे विस्तृत बातचीत भेल है ओ बातचीत अहाँके अपने लोकनिके सुना रहल छी और बहुत हृदय विदारक ई घटना छै और रमेश जी के एक एक शब्द जे छै से अहाँके उद्वेलित कऽ सकैए और निश्चित रूपसँ जे छै से ई सुरक्षामे सेंधमारी कतहु ने कतहु ई कहल जा सकैत छै एहि घटनाके और बहुत खतरनाक, बहुत भीषण जे छै से ई घटना छै। और खास कऽ की ओहिठुनका स्थिति छलै से रमेश नारायण झा के मुँहसँ अपने सब सुनि सकैत छी। राजधानी दिल्ली के लाल किला के नजदीक में जे भीषण ब्लास्ट भेलैए ताहिके प्रत्यक्षदर्शी पत्रकार रमेश नारायण झा एखन हमरा संगे फोन पर जुड़ल छथि और हुनकासँ विस्तृत जानकारी लेबाक हम कोशिश कऽ रहल छी। और रमेश जी घटना के समय में हुनकर कथन छनि जे ओएह के इर्द गिर्द छलाह है। रमेश जी बहुत बहुत स्वागत। और ई जे अप्रिय घटना आबि रहल छै, अपने प्रत्यक्षदर्शी छी एहि घटना के, ई घटना 6:52 के बतायल जा रहल छै, की भेलै से कनेक हम एक रति विस्तार से अपने से जानऽ चाहब। ई घटना जे ललित बाबू जे टाइम में भेलै ओहि टाइम में हम ओहिठमा उपस्थित रही जी। और लाल किला के गेट नंबर 2 छै, जेकर ओ गेट नंबर 2 के आसपास में जतक यूट्यूबर सब रहै छै ओ सब रहै छलथि। और आइ दिल्ली पुलिस के एकटा कार्यक्रम सेहो छलै ओहिठमा जी, आ ओहि कार्यक्रम, हाँ दिल्ली पुलिस के, तऽ ओहि कार्यक्रम में हम गेल रही आ ओ कार्यक्रम खत्म भेला के बाद जे छै से हम जब किछु यूट्यूबर सब छलथि हुनका सबसँ हम गप करैत रही आ ओहि दरमियान में लगभग हमरा 6:50 पर ब्लास्ट भेलै आ ओ ब्लास्ट जहन ओ भेलै तऽ ओ ब्लास्ट भेलाके बाद पूरा भगदड़ मचि गेलै आ एहन भगदड़ मचलै जे ओहिठमा जे रेहड़ी पटरी जे लगबै छलै ओ रेहड़ी जे सामान रहै ओ सारा सामान छोड़ि कऽ भागि सबटा पब्लिक जे छै से परेशान छथि। आ ओकर बाद ओ घटनाके बाद जे छै से हमसब किछु दूरीके बाद जैन मंदिर छै ओहिठमा बगलमे, एकदम जैन बिल्कुल, मंदिर, बिल्कुल। हाँ। रमेश भाई इएह चीज अहाँ से हम पूछि रहल छलहुँ हँ, चूँकि अपना सभक प्रसिद्ध गौरी शंकर मंदिर ओतहिए छै और मेट्रो स्टेशन 1 सेहो कहल जा रहल छै, अपने 2 कहि रहल छी, तऽ खास कऽ अपना सभक जे जतेक मीडिया इक्विपमेंट लाजपत राय मार्केट के आसपास के ई घटना, संभवतः ई घटना हेतै, तऽ गौरीशंकर मंदिर जे हाई सेंसिटिव जोन मानल जाइ छै, जैन मंदिर, ई तमाम तरहक चीज जे छै से ओहिके आसपास छै, तऽ कने एहि चीज के आओर कने एक रति क्लियरिटी में हम अपने से जानऽ चाहब। हाँ, तऽ ओहिठाम ओ जैन मंदिर से कनि हटि कऽ गौरीशंकर मंदिर के बाद ओहिठाम हमसब एकटा अपन जे छै से हमर की कहै छै हमर सबके जे अपना लगमे जे जिनकासँ गप करै छलहुँ हुनकर नाम संतोष जी, हुनका फोन कए कऽ हम जे अहाँ कतऽ छी, जल्दी आबू, जल्दी। ललित बाबू ओ जे घटना देखलियै ओ रमेश भाई आवाज अहाँके बीच में कने दबि गेल छलै। हम एक बेर पुनः चाहब जे बात के पुनः अपने दोहरा दियै जे जैन मंदिर के बाद जे छै से जी अहाँ संतोष जी से किछु बात कऽ रहल छलियनि फोन पर, से अपने जिक्र कऽ रहल छलहुँ। हाँ, संतोष जी से हम गप कऽ रहल छलहुँ। संतोष जी जे छै से हमरा से ओहि टाइम में बिछड़ि गेलथि, के प्रयास कऽ रहल छै। ओहि टाइम ओहि दरमियान जे छै से एकटा बॉडीके जे छै गर्दन उड़ि कऽ खसलै। ओ स्थिति, ओ भयावह स्थिति देख कऽ हमरा जे छै मन विक्षिप्त भऽ गेल आ ओतऽ हमरा रुकैके बिल्कुल कोनो साहस नहि रहल। हम तहन कनि हल्का आगू बढ़लहुँ। आगू बढ़लाके बाद जे छै से हुनको हम फोन केलियनि। आ ई घटना कतऽ भेल छै से सेहो कहि दै छी ललित बाबू। ओतऽ दूटा रोड छै, एकटा जाइ छै कश्मीरी गेटके तरफ, एकटा जाइ छै दरियागंजके तरफ। तऽ दरियागंज जे कश्मीरी गेट से जे दरियागंज वाला जे रोड छै ओही रोड पर में लाल किला के बिल्कुल सामने ओ जे छै से लाल किला गेट नंबर 1 छै। ओहि गेट नंबर 1, गेट नंबर 1 या 2 छै, तऽ ओही गेट पर में जे छै से बस स्टॉप, लाल किला के बस स्टॉप छै, ओहि बस स्टॉप के बगल में। आ ई गाड़ी से ओ RDX छलै या की छलै ओ जाँचके विषय छै। ओहि गाड़ीमे विस्फोट भेलै। लगभग हमरा लगमे ओ वीडियो अवेलेबल अछि जे अहाँके हम भेज देब। लगभग 15 से 20 टा गाड़ी जे छै से ओतऽ जरि रहल छलै। आ ओकर बाद जे छै से हमसब ओतऽसँ निकललहुँ। आ हम जे छै से ऊपर आ भगवान आशुतोषके कहै छियनि, माता रानीके कृपा छल जे हम बचि कऽ ओतऽसँ हम आबि गेलहुँ। नहि अगर हमरा लगमे किछु पलके अगर जे फर्क पड़ितऽ तऽ पता नहि आइ हम जे छै से। एकटा चीज आओर ललित बाबू कहि दी, एखन हमर जन्मदिन सेहो छी। जन्मदिन के अहाँके बहुत बहुत शुभकामना। हालांकि जतेक गोटा एहि घटना में जे छै दुखद जिनकर निधन भेलनि हेँ तिनका हम सब गोटा जे छै से श्रद्धांजलि श्रद्धा सुमन हुनका अर्पित करै छियनि। ईश्वर से हुनकर आत्मा के शांति के कामना और हुनकर परिवार के एहि विषम परिस्थिति में हिम्मत देबाक जे छै से हम भगवती से आग्रह कर प्रार्थना कऽ रहल छियनि। और खास कऽ एकटा चीज हम और जानऽ चाहब जे दिल्ली पुलिस के संग संग जे छै से एहिमे NIA, IB और जतेक अहाँके FSL या फेर अहाँके जे NSG, एहि तमाम तरहक जे सुरक्षा एजेंसी सब सबके एक संगे लगायल गेलैए। तऽ हमरा लगैए जे ई एकटा सुन्दर प्रयास छै। कारण एहि दुआरे जे होइ छै जे स्टेट एजेंसी या स्टेट पुलिस अगर एहन तरहक घटना के अपना हाथ में लै छै, बाद में अगर सेंट्रल एजेंसी के उतारल जाइ छै तऽ सबूत के बहुत रास छेड़छाड़ एम्हर उम्हर भऽ सकै छै। तऽ एहि चीज के अपने कोना कन्फर्म करब? हालांकि दिल्ली पुलिस के तरफ से एकटा एखन आधिकारिक बाइट से एलैए। और कनि हम एक रति चाहब जे घटना कनिक और विस्तृत रूप से जे छै से अहाँ बताबी। और पूरा अफरा तफरी के माहौल भऽ गेल हेतै ओहि समय में। ओ बिल्कुल ओहिठाम अफरा तफरीके माहौल रहै, बहुत अफरा तफरीके माहौल रहै। लोक किछु बुझि नहि पेलै ई आखिर आवाज कथीके छियै, की भेलै नहि भेलै। केओ आशंका जाहिर करै छलै जे सिलेंडर विस्फोट केलकै। केओ ओहि अफरा तफरीमे लोकसब जे भागि रहल छलै, लोकसब जे परेशान छलै, रेहड़ी पटरीवला सब सारा सामान सब अपन छोड़ि छाड़ि कऽ भागि रहल छलै। आ ओहि स्थितिमे बादमे ई घटनाके बाद कनि हमसब नजदीक एलहुँ। नजदीक एलाके बाद ओतुका हम वीडियो हम कनि जे छै छोट क्लिप हम बनेने छी आ ओ क्लिप अहाँके हम भेज देब। ओ क्लिपमे देखबै जे कतेक गाड़ी जरि रहल छै। आओर एकटा चीज, हाँ ललित बाबू एकटा चीज आओर कहि दी, ओहि टाइममे ओहि रोड पर मे ट्रैफिकके कमी रहै छै। दिल्ली पुलिस 4 बजे के बाद जे कश्मीरी गेट के तरफ जे रास्ता जे छै लाल ओतऽ पड़ै छै एकटा बस स्टॉप छै सुभाष पार्क, शायद अहाँ दिल्ली में रहल बिल्कुल सुभाष पार्क छै। तऽ सुभाष पार्क से ओतऽ रेड लाइट से गाड़ी जतेक कश्मीरी गेट जाइ छै ओहि गाड़ी के 4 बजे के बाद, ओ 4 बजे से पहिने गाड़ी के डाइवर्ट कऽ देल जाइ छै। तैं ओतऽ ट्रैफिक रहै छै कम। लेकिन कश्मीरी गेट के तरफ से जे गाड़ी और जे यातायात रहै छै दरियागंज के तरफ जाइ छै ओहि पर मे कोनो रोक नहि रहै छै। ओहि दरमियान मे एकटा गाड़ी जे छै से की कहै छै लाल किला के सामने मे रुकल रहै। ओहिमे किछु RDX रहै, की रहै नहि रहै ओ जांच के विषय छै। एतेक जल्दबाजी हमरा केना जरूरी नहि छै। तऽ ओहिमे जे छै से ओ विस्फोट भेलै। ओ विस्फोट से बहुतो व्यक्ति क्षतिग्रस्त, बहुतो आदमी के जे छै से कतेक आंकड़ा छै ओ दिल्ली पुलिस आंकड़ा तऽ एखन आधिकारिक आंकड़ा तऽ एखन आधिकारिक 8 गोटा के मृत्यु और 24 गोटा घायल हेबाक बात भऽ रहल छै, लेकिन हमरा बुझाइया एहिसँ आंकड़ा ज्यादा छै। ई आंकड़ा बढ़तै और निश्चित रूप से छै, बिल्कुल ई आंकड़ा बढ़ि सकै छै, एहन अनुमान लगायल जा रहल छै। लेकिन ई बहुत दुखद, खास कऽ एहि सरकार में, नरेंद्र मोदी के सरकार में हमरा लगैया जे 11-12 साल के जे कार्यकाल ताहिमे ई सबसँ भीषण एहन तरहक घटना कहि सकै छी। और निश्चित रूपसँ जे छै से हमरा लगैया जे अहाँके जम्मू कश्मीर से लऽ कऽ फरीदाबाद तक जे एक से एक स्लीपर सेल जे पकड़ल गेलैया, हमरा लगैया तकरे शायद रिटेलिएट करबाक एकटा चीज रहल हेतै, या फेर एहिसँ इतर अहाँके एहन तरहक बात हम सोचि सकै छियै जे भऽ सकै छै जे कोनो नमहर कनेक्शन भऽ सकै छै, कोनो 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 नमहर घटना के अंजाम दै के चक्कर में या हड़बड़ी में जे छै से एहन तरहक गलती भऽ सकै छै। गाड़ी की छलै, फर्जी नाम से चले, ककरा नाम से चले, ई एखन तऽ अन्वेषण के, इन्वेस्टिगेशन के विषय छै। लेकिन ई बहुत दुखद घटना भेलैया और बिल्कुल बहुत बहुत दुखद घटना भेलै। समय देबाक लेल रमेश भाई बहुत बहुत धन्यवाद अहाँके, सुरक्षित रहू। अहाँके चैनल के माध्यम से हम जनता के कहि दियनि जे केओ दिल्ली में रहै छथि ओ सब सब सुरक्षित रहथि। एखन दिल्ली जे छै से हाई अलर्ट पर मे अछि, ठीक छै। बहुत सारे आरडीएक्स सब जे छै से इम्हर उम्हर फरीदाबाद बहुत तरह के जे छै से देख रहल छै, तऽ ओहि चीज मे अहाँ ओ सब ध्यान रखैत हम सब जनता के आग्रह करबनि, नम्र निवेदन करबनि जे सुरक्षित रही, सावधानी पूर्वक रही, कतहु जाय आबी तऽ सावधानी पूर्वक जाय। ये परिस्थिति रमेश जी बयान कर रहल छलथि है, तो अहाँ सब जतऽ कतौ रही ई बात रमेश जी सेहो कहलनि हैं। और पूरा देश में एखन हाई अलर्ट जे छै, पूरा देश एखन हाई अलर्ट पर छै और अहूँ सब जतऽ रही, खासकर राष्ट्रीय राजधानी दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार में अगर अहाँ रहि रहल छी तऽ निश्चित रूपसँ जतऽ कतौ जाइ सतर्क भऽ कऽ जाइ और सतर्कीयसँ जे छै से एहन तरहक घटनाके टालल जा सकैए। और अगर अहाँके आसपास अगर कोनो तरहक केओ अगर संदेह पूर्ण कोनो एक्टिविटीज कोनो चीज होइ तऽ तकरा, और जे कोनो संदेहास्पद अगर एहन कोनो संदेह वाला व्यक्ति अगर हुए जकरा पर कोनो तरहक शक होय तऽ निश्चित रूपसँ जे छै से अपन नजदीकी थाना के एहि चीज के सूचना जरूर देबै। कारण एहि दुआरे जे सरकार के हम अहाँ नाक कान आँखि छियै तऽ निश्चित रूपसँ ई पूरा देश के एखन जवाबदेही और जिम्मेदारी बनै छै जे सरकार के संग मिलकऽ, देश के संग मिलकऽ जे छै से पूरा देशवासी हमसब एकत्रित रही, सुरक्षित रही। और सब गोटा से ई आग्रह जे जतऽ कतहु जाइ अपना आपके सुरक्षित भऽ कऽ राखी। कारण एहि दुआरे जे ई निश्चित रूपसँ पिछला एक दशक से बेसी समय में ई अपना आप में जे छै से एकटा बहुत भीषण एकटा कुकृत्य जे छै से हमरा सबके राजधानी दिल्ली से या फिर कहीं देश के लेल ई एकटा बड़ पैघ जे छै सुरक्षा चूक एकरा हमसब मानि रहल छियै। तऽ सतर्क रही, सुरक्षित रही और एहि घटना के जे अपडेट छै ओ अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आबैत रहब। बनल रहू मिथिला मिरर के संग।